निरंजन। हाय। आलोक निरंजन। के हम हमें घुस गेल यौ? हाय। हम के हम छियै अहाँ? जे घुसि गेला से तोरा एक रत्ती लाज शरम नहि भेल? ओ बच्चा, हम केकरो अंगना में बुलावे से नहीं आबै छियै, बिना बुलाए चलि जाइ छियै। अच्छा, हम तऽ कैला? अंगने अंगने भिक्षा मांगै छियै। ओ भिक्षा भीख देही। मांगे छियै कैला? अपना कमा में घूम धने से हां भीख मांगे छियै। अत दुनु प्राणी बैठल सुतल छली गा आ हनहना के अंगना में घुसल, लेकिन तोरा लाज शरम नहीं आ के? ठीक यहाँ ठीक नहीं आ। शरीर रखने है हट्ठा कट्ठा, हाँ, आ उल्लू के पट्ठा जकाँ घुमैया भीख मांगने घुरैया। देखू कनिको बालक। शरम करू। एहि शरीर के बचा के की करब घूम देना शरीर में? अरे नहीं बालक, एते घमंड नहीं राखू। हट। बाबा के एना से नहीं बात करियो। अरे जे भी अहाँ के दूरा पे अलहन अगर जे भी कुछ है ओकरा दऽ के विदा करियो यहाँ से। ए, एहन एहन बाबा बहुते देखलियै। आ सबके जे देने जेबै तऽ अपने भिखारी हम कहियो बनि जायब। ताहि दुआरे हमरा अरे ओते पर बच्चा नहीं दो, निकलू हमरा अंगना से। अरे बच्चा, जे जते बांटे है मालिक ओते ओकरा भरपूर करे है कन। हमरा ओनाहितो मालिक बहुते भरपूर के नहीं। आ मालिक अहाँ जाउ एतऽ से। बिना मेहनत के भरपूर नहीं करे है, मेहनत केला पर भरपूर करे है। अंगना में घुमला से नहीं। चुपचाप जाओ हमरा अंगना से, जा जा। मारब बहिन। देखू। है कथी देखते? हट। बहुत बड़ा हमरा तिरस्कार केलौ या। कथी तिरस्कार कर? समझाओ अपना कन्या के। बाबा के बहुते देखलियै भाई। कमाई के धंधा एगो हम बन कोई ढोंगी बाबा नहीं छी। आ सबके पता नहीं है अच्छा। कि हम के छियै। हम शमशान घाट के अघोरी छियै, अघोरी। ए, अघोरी एक बार जे ठानि लै छै ना, देखियौ। सोच लो अहाँ सबके बहुत भारी पड़त। कथी भारी पड़तै? हाँ, निकलो हमरा अंगना से। केहन भऽ गेलै देखियौ। मुँह कान केहन लगै देखियौ ने यौ। हँसै छी हमर के मुँह एगो कान पे। ढर्रा है, हँसी बुझलियै? तऽ हमरा अहाँ सब पे आबै है कि अब अहाँ सब हंसे लायक नहीं रहब, बिमियाबे लायक रहब, बिमियाब वो भी बकरी के तरह, वो भी बकरी के तरह। देखिए। जय महाकाल, ए। जय महाकाल। मर भाई। हमर कनिया कहाँ गेली? ई बकरी कतऽ से चलि गेली? है है, अहाँ के छी? है, आ हमर कनिया कहाँ गेलै? ई बकरी कतऽ से चलि गेली? चोरी बनी। देख बे अघोरी के बेइज्जती करे के प्रणाम, देख प्रणाम देख। हाँ, हाँ, अब तोर कनिया इहा छौ, बकरी बन के अब गिरिए तो अंगना बने गिरिए तो। मर भाई, हमर कनिया बकरी बन गेलै। हाँ, तोरा चेतावनी देन चलियो कि क्या अघोरी से तू बदतमीजी नहीं कर, मगर नहीं मरल ही अब वही का प्रणाम भुगत भुगत। जय महाकाल। बाबा बाबा बुझा बुझा, बाबो भाई गेलै। आइए हम हमर कनिया बकरी बन गेलै। बुझा कहिया भी केना ठीक हेतै? आइ बाप रे बाप, गे सुन रे, गे सुन रे, गे आइए तोरा टीका पेरहलियौ आ तू कोना का बकारी बनिए गेला ना गे। गे सुन रे, गे सुन रे, गे अब हम कोना रहबै गे तोरा बिना गे? आय, के हमरा बेना डोला देतै एहन गर्मी में गे? आय, के बेना डोला देतै? के आ ककरा साथे रातिया बीते गे सुनारी? आहा। देखै सारा पगलवा के। अरे गे सोनमा, गे सोनमा। शर्मा कही के सोनमा कटोरा कऽ रहल छै। आँय, अतऽ पर जे सबटा खेती में मूंग झड़ि गेलै तकर तोरा परवाह नहीं हो, लेकिन बकरी के गर्दन जोड़ि कऽ कानि रहल है। आँय बाबू, ई आम बकरी नहीं छै। रे तऽ क्या है बकरी? बकरिया ना होय है? आँय, ना। एकरा से तू गला पर किया कहै छली का? कहलिए ने तऽ की करिए बाबू, हमर तऽ संसारे उजड़ गेल, दुनिया उजड़ गेल। संसार जेकरा उजड़ि से गेल। वंश आगा बढ़ते, आब तऽ उ वंशो बंद भऽ गेलै बढ़नाइ। रे तोरा की कहे के मतलब हौ? आँय, बात तोर बुझि नहि रहलियौ हम क्लियर। हमर कहै के मतलब ई है कि इएह हमर कनिया छै। आ बकरी तोर कनिया हौ? हाँ बाबू, बकरी रे हमर सरवा रे, कनिया है। माथा तोर बिसेक भऽ गेल कि भांग खा लेले हन तू? बुझा। भांग खा लेले हन बाबू, आँय? हम भांग बकरी कहीं तोर बहू भेलौ? हाँ, आँय तोरा नहीं विश्वास होया? आय, ये हमारा अब कनिया है। अब हमको ना के रहा ए। कनिया बिना। रे सरवा, ई बकरी केना तोर बहू भऽ सकै हौ? बाबू, बात ई चले कि आइ हम कनिया के टीका पढ़ेलिए। हाँ। ओतबे देर में कनी बेना डोलबै चले हमर कनिया। हाँ। बाबा एगो भिक्षा मांगे ला। हाँ। और बाबा के तिरस्कार के लिए हम दुनू प्राणी मिल के। हाँ। तो हमरा बाबा कहलकै जय कन्या पर तू इतराइ छै, जय कन्या के पक्ष लऽ के लड़ै छै, उ कन्या तोरा नसीब नहीं हेतौ। हाँ। ओहि कन्या के हम तोरा बकरी बना दै छियौ, आ उएह मंत्र लऽ के बकरी बना देलकै। हँ। बाप रे बाप, उ बाबा शराब देलकै आ बकरी बना देलकै। हाँ बाबू। बुझियौ बुझियौ, त्यां तऽ कहले कि हमर बेटा जे बकरी के जे घर में पकड़ के किया कन रहले हन। आय एकरा तऽ बाबा कोन दुने शराब दऽ के बकरी बना देलकै। या, या, पूरा अहाँके पुतहु घर के। वाला। बाप रे बाप। देखियौ ना हमरा दिस देखू ना, नजर में नजर मिलाओ ना, के करतै हमरा से प्यार? आय के करतै? देखक बाबू केना गौर से ताकै छै, देखक बाबू केना गौर से ताकै हमरा, देखक केना आँखि कनिया। मुनि के कानै। केना के बकरी बनि गेलियै यहाँ? आय बुझियौ तऽ ई लम्बा लम्बा दाढ़ियो भऽ गेल का। आय बाबू। आ ई जे है बड़का बड़का सिंह देखाइ दै है का। आ बकरी से हमरा कनिया केना बनतै? आय ए बकरी बौआ, ई बात तऽ हमरो नहि पता है का। अब तू कहै छै तऽ चल गाँव घरमे देखै छियै कोनो ओझा वैद्य से पूछि कऽ ओकरा से झड़ा फूका कऽ देखै छियै, कहीं तोर बहु ठीक भऽ जाय। अगर भरि जिंदगी ई बकरिए बनल रहतै तऽ हम कनिया वाला सुखो नहि लऽ पायब। आय सही कहै छ तू, सही कहै छ। अब बकरी लऽ कऽ तू कहाँ बौएबी? एकरा लऽ कऽ तू पलंग पर सुतबीही, उएह तऽ इएह बात। बच्चा पैदा करतै। चल चल, हम तोरा जाइ कोनो ओझा से देखा दै छियौ कऽ झड़ा फूका कऽ। एने चलू ना, ये एहि दऽ के रास्ता, एहि दऽ के रास्तो भी कोन बाबा छलै शराब दऽ कऽ जे बेचारी चल। पुतहु के जे बकरी चल। बना देलकै। चल। ये हमरा बकरी के कहाँ ले ले भागल छियै? हाय हाय, कोन बकरी? हमर बकरी है। है, पगला गेल यहाँ हन यहाँ। बकरी है। आइ हाँ हमर ये हमर पुतहु है कि बकरी है? है झूठ के ले, ई अहाँ के पुतहु है, ई बकरी है हमर। ए हमारी पुतहु है। हे भगवान, पगला गेलै ई बुढ़वा। हे हमर बकरी छोड़। पगला तऽ यहाँ गेलहुँ। हाँ, ये अहाँ का बकरी है? हमर बकरी है। अरे ई हमर कनिया है तऽ हाँ, गै ये दैया। बात समझै छियै यहाँ। इनी बुढ़वा पगला गेलै, इनी अहाँ पगला छै, हमरा बकरी के कहै छै हमर घर वाली। ये सही बात कहै है, अहाँके बकरी कतऽ दोसर जगह गेल होत, ई हमर पुतहु बाप भेलै। ई है हमर बकरी, हम चिन्हबै ने अपना अपना माल जाल के नहीं चिन्हबै। हाँ अरे आए के मतलब की? हाँ, हे हाय हे ने करू एक छोड़ली कलर के के ना रहतै तऽ चारि गो माल तऽ चारू माल हमरे या। ना बताए भऽ यहाँ गेलै हन देखो बड़का बड़का सिंह है, बताए भऽ गेलै। करिकवा कान है आ चितकबरा है ने, ई हमरा ये बकरी है। ये हमर अरे बकरी हे। बहुते है गाँव में। जाओ अहाँ के कहीं कतऽ दोसर जगह गेल होत, दोसर जगह। देखियौ। जाओ नहीं जाओ। नहीं नहीं हमर बकरी दी। हाय। हाय। हाय कथी? बताए भऽ गेल बाबू, हन। हाय बताए मारबै कथी हमर भऽ गेलै? मौगी के। हम अहाँ के झगड़ा मारब। कऽ लेबै हम। झगड़ा कऽ लेबै, अच्छा, छोड़ू ए, हमर बकरी। अरे हमरा कनिया के छोड़ू जकरा ना यहाँ बकरी नहीं छोड़े हमर बकरी है। अरे छोड़े ला कथी? हम नहीं छोड़े तो हम खरीद ए। के चोरा के लिए ला देख त बेचे जाइयो। धरा ता बाबू। कथी धरत बाबू? बात बुझू, कथी बात धरत? बात बुझू। कथी बुझू बात? जकरा यहाँ बकरी समझ लें बकरी नहीं है त कथी? ई हमरा बेटा के कनिया भेलै, हमर पुतहु भेलै। सही बात कहैया। बुझलियै? हम अपने दुख के मारल छी। अहाँ दुनू भाई बेटा पगला गेल छी, बकरी हमर है, पुतहु अहाँ के पगला केना तऽ बनि गेल? यहाँ गेल छी। आय, जे हमरा कनिया तऽ कहै छै यहाँ हमर बकरी है। उएह ना एक तऽ गई दै मैया। कहियो है नहीं तऽ हमर पुतहु छलै। ई बाबा कोन एला शराब लगे ताहि दुआरे बकरी बनि गेलै। हाँ। अहाँ अहाँ सबके जरे पैसा नहि तऽ बकरी चोरा जान के जाइ मारने छी। या आय। छोड़ू। जा, छोड़े ला कहै नहीं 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 छोड़ू ओ, हट, छोड़ू हमर बकरी कहि देलियै। मौगी के हम मारि बैठबै। हम हूँ अहाँ के मारब। अरे यार। चोरबा छुछुनरा सब कुत्ता से छोड़ बकरी। हे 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 कथी हे कथी हैं? हट के रहो। अखनी चल जा दैया। अखनी जा, जा बाहर चल गे। जा। आखिरी जाइ छी। लक्ष्मी नहीं आ फेर आया। बकरी आगे हम आब हाँ। छोड़ब नहि अहाँके। बज्जर बाबू, खसि जायत अहाँके। अब- हाँ। तोर फुटानी पुतरा बजर खसत अहाँके, लखवा धरत अहाँके स्याके। देखा तऽ के केहन मौगी छलै। आय, ई हमरा कनिया के कहै छलै ई हमर बकरी है। की भेल बाबू? अरे खा लऽ कऽ पछुए तोप ना। आय हम ससुर भऽ कऽ सब चीज देख रहलियै ओकरा पिछाड़ी। धरा तऽ बाबू। बाबू हम बाबू केना घूमी एकरा तोप ना, तोप ना। अच्छा पिछाड़ी रुकि जा, एखन ते हम पुतहु के की सब हाँ, देखै के हाँ, हाँ। बाबू औ झापला रे। झापि देलियै। याबा चल याबा चल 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 बुझा। अब पानी कतऽ बुढ़ा है बाबा? धार में रहे हमरा पुतहु के बकरी बना देलकै। हे हे हे।